अरे भैंसी बेच के दोकान खोलली आ सतुआ छै बेजोर। अरे भैंसी बेच के दोकान खोलली आ सतुआ छै बेजोर। आ देहिया में पूरा ताकत हेतै, अरे देहिया में पूरा ताकत हेतै, पीबू भोरे भोर गिलास में ढार के। सतुआ छै बेजोर, आबू यौ राजा सेंसुट पूरा मार के। हेलो। हेलो। मौसा हो? नहि रे बौआ, हम छियौ मौसी। ओ मौसी गे, कतऽ छी गे तू अखन तक? रे बौआ, रास्ते में छियौ, देखी ना देर भऽ गेलै तोहर मौसा के कारण। ए हम देखी तऽ मेन रोड पर कखन से खला छियै आ तोला इंतजार में हम ठेला भेल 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 आ आब एतै तब एतै, अखन तक तू नहि एले। रुक बौआ, रुक रुक, तू ओतै रुक, हाँ हम कनिके काल में चलि आयब। ठीक हो, जल्दी आ। जल्दी हम आबि जाइ छियै, रुक तू ओतै, रास्ते में छियै। राख, जल्दी अइहे। हाँ। देखक तऽ कते लेट लगा देलकै। आँय, हमर माय कखन भेजलक, कहलकै जो मौसी आबै मेन रोड पर खला लइए। अच्छे एखन तक मौसी एलै नहि। अले तोली में एगो टेम्पू तऽ आबि रहल है कन। गाड़ी रुक देबै, रुक देबै, रुक देबै, रुक भऽ गेलै, भऽ गेलै, आबि गेलियै। मौसी गए एली गए। हाँ रे जल्दी आ, बौआ, जल्दी आ। देखी, देखी, तू ओतै छियै, ले पकड़ पकड़। देखी, हम बली कान छै इंतजार करै छियै जे आबे ते मौसी। मौसा उतरा उतरा उतरा। जा, भऽ गेलै। हाँ। जाओ। चल। जाओ यो। मौसा के कारण लेट भऽ गेलौ आ। जागे मौसी, गोलो नहीं लगलिए तो आगे। खुश रह बौआ, खुश रह, चल। मौसा गोल खुश लगे रह, छिया। खुश रह, खुश रह। लेट चल। भऽ गेलै, की कहियो बौआ, गाड़ियो बाप बड़ रे लेट से बाप। पकड़ैले या। ए तू सब तो एते ने लेट कऽ देली छे, बाप ले बाप ने एते इंतजार में है घर पर जे आब एते तब एते, आ तू सब एते लेट कऽ दै छी कन। हम तऽ अपना जनता बे चाहली कि भोरे घर से निकलि जाइ छी, सबेर सकाल पहुँच जायब, लेकिन तैयो लेट भऽ गेलै तऽ हम की करियौ, कनि कही तऽ? ओ हमरा हाथ में है? गाड़ी वाला अयलै गे तब हम गाड़ी पर बैठलियै, तब जाकऽ एलियै। ओ एके गो गाली लो है बाजार में, मारते गाली लो है कन, कोनो गाली पर सबके तू बैठ टाइम सकै टेबुल छै। फिक्स रहै है ताहि दुआरे, बुझलह कि ने? सब गाड़ी ए भरल तऽ रहै मौसी, छै। की? मौसा तऽ हमले एते टा गे, हम तऽ मौसा से नमले छियै। रे बौआ, हिनकर हाँ। हाइट अत बेटा छै। आँय? हिनकर हाइट अत बेटा छै। ए आइ गे मौसी, एगो बात कहियौ? की? जब मौसा एतबा टा है कना बियाह भऽ गेलै तोला साथे, हाँ, तब तऽ हमलो बियाह भऽ जेतै जल्दिए। रे रे, तोहर मौसा जवान भऽ गेल छलखिन, हिनकर हाइट अत बेटा, उमर भऽ गेलै नै। हाँ। उमर पर बियाह होइ छै बौआ, हाइट पर नहि होइ छै। तू अभी बच्चा छा, तोरो जब उमर होता ना, हाँ। तब जाके तोरा मम्मी बियाह कऽ देतो। कखन मसाला पीसबै आ कखन हमर खाना बनतै? चल दालि भात तरकारी बना लै छियै आ बस दू चारि रंगके तरुआ बना दै छियै। आ हमरा बहिन जमायके तिलकोरके बड्ड पसन्द छै तरुआ, ओहो जे छै से बना देबै झट सना। अरे भैंसी बेच के दोकान खोलली आ सतुआ छै बेजोर। आ देहिया में पूरा ताकत हेतै, अरे देहिया में पूरा ताकत हेतै, पीबू भोरे भोर गिलास में ढार के। सतुआ छै बेजोर, आबू यौ राजा सेंसुट पूरा मार के। अरे एहिमे 12 मसाला 13 स्वाद डाल के बनाबै छै सतुआ। अरे मैं सतुआ मैं सतुआ वाला हूँ वाला। मैं। एक गिलास सतुआ पियाब कि खाली गाने गाबैत रहब? है है के छी जनाना यहाँ? ये ढाई सही मुंह पर पानी झोंक देलहुँ, ई कोन बात भेल? ई कोन बात भेल ये? अहाँ अपना काम में लागल छली, हमरा पर अहाँके ध्याने नहि गेल, ताहि दुआरे पानी झोंकि देली। अगर एक रत्ती पानी झोंकि देली तऽ की भऽ गेल अहाँके? ई शरारत हमरा नीक नहीं लगै है। से आइए। किया? अनजान लोक अबै है जाइ है, आँय अहाँ एना किया मजाक करै छी? अहाँके हम जीजा लगै छी की? आँय? हँ, जीजा बात केहन के करै छी लागब? का? आ कनी मजाक के कर लेली तऽ की भेलै? कनी एना के जे पानि हम झोंकि देली तऽ की भऽ गेल? अहाँ गलि दोकान गेली के की? संगे मजाक नहीं करू। एतऽ सतुआ रखल छै, नमक रखल छै, हल्दी मसाला सब चीज रखल छै। तऽ कहाँ हम ओहिमे पानी दै छी? हम तऽ बस एना कऽ अहाँ पर पानी छिड़क फेन लिअ देखियौ, फेन देखियौ। कि अहाँके ध्यान हमरा पर जायत, लेकिन तैयो अहाँ हमरे डाँटि देली देखू, उनटले। ई मजाक हमरा की काम है से कहू, बुझलिए कि नहीं? अब अहाँ दोकान पे छियै, कनी कहियौ तऽ अहाँ से हमरा की काम रहतै? कनी सतुआ एक गिलास कहले पियब। हाँ, तऽ चलते, मुँह चलते। से कहियौ ना जे हमरा सतुआ चाही। सतुआ के दोकान खोले छै तऽ अहाँके तऽ पीबे करबै नहि? तऽ हम मुँहे से नहि कहै छी कि कतौ आर से कहै छी अहाँके? बाजू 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 बाजू, कोन सतुआ पीबै अहाँ, नमक वाला कि चीनी वाला? नहीं यौ, हम नमके वाला पीबै। नमक कियाकि वाला। हमरा बीपी के शिकायत, बीपी लो भऽ जाइत रहै है तें दुआरे। तब तऽ ओहिमे जे प्याज मिरचाई पूरा कतरि के दिए पड़तै। हाँ हाँ, कनी बेसी के देबै जे कि हमरा पियैत नीक लागे। अगर नहीं नीक लागत तऽ फेर आन के पानि झोंकि देबै। फेन देखियौ हे, पानी नहि फेकू, बुझलियै कि? हमरा बार बार पानी से एलर्जी होइया क निमोनिया भऽ जाइया, बुझली? बाप रे बाप! हाँ। ई बात हमरा पता रहते कि अहाँके निमोनिया भऽ जाइया तऽ हम पहिले एगो दवाई लऽ कऽ आबि जैतियै। हाँ। अब कहू जे कोन सतुआ लेबै, ई डब्बा वाला लेबै कि ई पॉलिथीन वाला लेबै, से कहू। अहाँके दोकान के कोन सतुआ नीक यऽ, अपने मन से कनी बनाने दियौ। एक नंबर तऽ ई छोटका जे पॉलिथीन में देख रहलियै हँ, हाँ। से ई हमर जे ससुराल से पिसा के अबै प्रत्येक बेर, बुझलियै? कोई बात नहीं, जेहा नीक है सेहा प्यार से सेहा- बनाने दो, हम वएह पी लेबै। है, बताइ भऽ गेलहुँ हन। की है, भेल? केहन मजाक भेलै ये, करी पानी झोकने छी। नहीं नहीं, हम कहलिए कि बताइ अहाँके खताइ जेहा नीक कहीं के। लगैया सेहा प्यार से बात से- बना दू। देखियौ, बात से बात मारियौ ना, पानी किया झोकै छै? कहली ना निमोनिया भऽ जाइ है, आँय? अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, नहीं मारब पानी, हमरा जल्दी से ई सतुआ। भेलै अहाँके 25 रुपैआ गिलास, ई छोटका पॉलिथीन में के जे कहै छी से, बुझलियै? आ अरे। ई जे मकई के सतुआ है, ई 10 रुपया गिलास अहाँके देब। हमरा 25 वाला दऽ दिअ। 25 25 वाला दऽ दिअ, हाँ। की कहू, दूर से आबै छलियै चलते चलते। अरे, ई जे सतुआ एक बेर लोग पिए है तऽ बार बार दोकान पर अबै है, बुझलियै? बार बार अबै है का। अच्छा, की कहू, दूर से चलते चलते थाकि गेलियै, तें दुआरे कहले कनी एक गिलास सतुआ पी लै छी, दम मारि शरीर में तऽ कनी चल सकब दूर तक हम आरो। अरे, कहाँ कहाँ के लोग ने हमरा दोकान पर अबै है, धरौरा के, आशापुर के, बेनीपुर के, हैं, बहेरा के, बहेरी, ओहिके बाद जे लहरिया सराय, पंडा सराय, जहाँ तहाँ के लोग पी के जाइए तब पर। और नीक वाला बात है ना? ए माछी! आय। बुझा, अते आबि के तू किया लुकल छी, आँय? रे बौआ, तू कतऽ रहि गेल छले? गे, चल ने गे जल्दी घर। तू कतऽ रहि गेल छले? गे, पेशाब कऽ ले लगलिए। हमरा आ तू लगलै तले आगे बहन गेला। हमरा लगलै तू पछाड़िए में छ। रुक ना बौआ, एक गिलास कनी रे। सतुआ पी लै छी तब घर। हाँ रे चाचा। बाबा। के भेलै ई जनाना? ई हमले मौसी भेलै ना। मौसी भेलै? हाँ। आहि रे बाप, तब तऽ हमर बुझी सालिये लगलौ रे, आँय? जे दाइ, जे दाइ, अगर ई बात हमरा पहिले पता लगतै कि अहाँ हमर जीजे लागब तऽ हम कनी बेसी के पानि धऽ दितियै। देख देख देख, फेर कहली ने जे पानि नहि झोकल करू, आँय? बुझियौ, आ हम तऽ अंदाजे तीर मारै छलै हिनका पर, इहो बेचारी हमरा पर तीर मारै छलै। आब तऽ आओर नीक भऽ गेलै। लेकिन खोलि कऽ- ठीक से लगबे नहि केलै। देखा बुझल? देखा, हमरा मौसी पर तिल नहि माला, कुछ भऽ जेतै तऽ हमर मोचा कतऽ भऽ के रहतै? तीर नहि मारै छलियै, बात पर बात। हम कहलियै कोई अना अनजान आदमी है, लेकिन तऽ ती तोरे मौसी पकड़ेलौ। हाँ गे मछी। की भेल? अकला चिन्है छी तू? रे बौआ, हम चिन्हतियै तऽ पहिले बेर में 10 गो गारि दऽ देने रहितियै। हमर बाबू के पियोल दोस्त है का। हमर बाबू आ ई चच्चा दुनू एके छाते भैंसी चलबै ला चल में जाइ छलै। भैंसिए नहि बौआ, झाड़ा फिरे दुनू आदमी संगे जाइ छलियै। आ एके डिब्बा में, बुझलियै कि नहि? अरे। आधा पानी से ऊ, आधा पानी से हम। हमर बाप जल्दी दू ना, कते टाइम लगबै छी अहाँ? दऽ रहल छी, दऽ रहल छी, दऽ रहल छी। बुझली मछी? जल्दी हमर दियौ कनी। बाबू जल्दी। चलि गेलै बीकानेर कमाय ला, आ ई भैंसी बेच के हैया छतुआ के दुकान खोलने है। भैंसी बेच कऽ? हाँ। बाप रे बा, तब तऽ बड़ महान के काम केने छी अहाँ। ते छतुआ देखियौ, एक नंबर अहाँके सतुआ एतऽ भेटत। तू पीबा बौआ, चल तीन गो दियौ यौ, बुझा। तीन गो। अपने से हमर बहू जे है जाता में पीस एक, बुझलियै? अपने से। और निक वाला बात है, अपना घर के भेलै, देसी भेलै। दाग मोची के दाग। जल्दी रा, कनी मारि दै छियै। हाँ। आ लिअ। हमर बौओ के दियौ, हमर बौओ सबके दियौ तऽ। अहूँ बौआ पीबै? ये चल। पीला बौआ पीला जमै तऽ ओ तऽ देबी तऽ पी लेबै हमरा कोनो पाइ यऽ तोले पाइ लगतौ यौ यै अहाँके सतुआ तऽ बड़ नीक लगैया ए सतुआ के तऽ बुझियौ जे बाते पूछ नहि कहू मचा पीबा यौ, ना एकरा ना हम नहि पी हमरा नहि पोचैया देलियै? नहि पहुँचे हँ नहि किया हौ हमरा अतरिये से आब हो गेल नहि पोचैया सत्तू छोड़ि ओ छोड़ि पेट चले लगे ना हाँ हाँ तोहर मौसा के ई सब चीज नीक नहि लगै छोड़ि दही नमर बूट के सतुआ देलहुँ हन बना कऽ बुझलियै कि नहि बुझली दोसरा आदमी के जनरल वाला दऽ दै छै अच्छा, मकई ठीक वाला छै, ठीक छै ठीक छै जे पैसा बचलै हमर से हमरा अरे वापस बौआ करू। हाँ हाँ चाचा लेकिन मौसी तोहर जे एकदम बेजोर लागि रहल हन। हे फेल दगा फेल दगा फेल दगा कुछ कह देबा हमहूँ गलिया देबा तोला अरे जे सुंदरता है तऽ लोक ओकरा तारीफे न करतै जो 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 भाग चल के मोची चल जल्दी हमर पैसा वापस कर दू ना आइ देखियौ अखनी तऽ जे भोरका पहर में बहुनी केबे के लिए यहाँ से तऽ खुला अखन नहीं है घर दुकान में बुझली अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं अहाँ राखू। हम चल फेर ना। आएब अहीं के दुकान पर पैसा ले ला बाय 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 गे तू हो क्यान छा मोची की भेलौ रे बौआ ओकला छै कि एते गप कयल जाय गन अरे हम कहाँ गप केलिए ओ सतुआ वाला चले बड मजकुआ आदमी आब जे मजकुआ आदमी रहे है ओहि अपने हमरा मन लागल लगे है कते बात भऽ जाइ है बाते पर बात बाते पर बात पते नहीं चले कि कखनी कते बात भऽ गेलै ए हो मोछा हाँ तू कुछ कह नहीं छक मोची के हमरा कहलकै तब ने मम्मी कहलियै। कतऽ गेलौ मजकुआ। बौआ मैं गे दीदी हाँ रे बौआ के मार छी गई हैया रे देखी ए मौसी चलि एलै मिलिया अखन तक तू जल्दी आ। चल छै कि दीदी हाँ गे या या देखी देखी मछन लो छ बोने ते आइ गे माय सब अयलखिन गोर लगै छै दीदी गोर नीके रह लगै छै। गे बहिन हाँ, कते दीदी। दिन पर मिलली मेहमान हाँ नीके कतबो रहथिन दिन नीके पर रहथिन। मिललियौ तऽ हम ही मिले ला एलियौ तू कहियो आबै छै हमरा घर पर गे दाय जल्दी ले जल्दी ले पानि गे बहिन गे गे या ने गे कहै छै की की जे गंगा गंगा भेंट आ बहिन से नहि भेंट गे कते जे छै से दिन पर तू अयलही गे हमरा तऽ जानै छी जे असगर छियै कतौ फुर्सत होइत रहै छै तते खेती गृहस्थी घर दुआर से रहै छै टाइमे नहि बचै छै आ तोहर कह के मतलब की हमरा घर में बड लोक बड लोक हम बड फिरी गे बहिन अपना ला लोग टाइम निकालबे करे केनाहितो क ई नहि कि रिश्ता के बिसरि जइयै गे बहिन। अपन सहोदर बहिन छी आ तू केना हमरा बिसरि गेली कनी कही केना तऽ हम बिसरि जइयो गे कुमार रहियै तऽ दुनू बहिन कते जे छै से खेती बाड़ी कते एक एक मोटा साग तोड़ि कऽ आनियै आ खेलियै एके जगह खाइयै कते खेलियै गे बहिन गे बिसरलियो ने जानै छी ने तोहर जीजाजी बीकानेर में छै आब घर बाहर सबटा हमरे देखऽ पड़ै छै खेती बाड़ी सब हमरे देखऽ पड़ै छै आ तोरा तऽ मेहमान छेबे करथिन गाँव में गई गाँव में छै बहे तैसे कोनो मतलब कोनो काज के है उ कोनो काज के एकोटा काज कर देतो उ न गे दाय गे सबटा तऽ हमरे करऽ पड़े है घर बहरा एगो बुढ़बो जे बुढ़ ढौरा है उ तऽ बाप रे बा खाली लाठी लऽ कऽ खोचारैत रहतो कनिया ई कर कनिया उ कर कनिया एना गे कर बहिन सबके सास ससुर एनाही करै छै कहलियै जे तोहर दियादनी जे हरदम झगड़ा करै छलै आ मेल मिलाप से रहै छै ये दीदी हाँ? उ दियादनी के बात तू कहै छै ओकरा साइन कर देलियै हम साइन कर देलियै हाँ। हमरा से लगतै उ मोचा ओ हाँ कहलिया की हाँ एक चुन खैनी दहक न तू खैनी खाय वाला छी खैनी खाय वाला छी बच्चा खैनी कभी तऽ मल के बैठलक तू गलती कभी तऽ मारबो न मौचा ए नहीं, तोरा नहीं। जाँच देबा मुंह फुला देबो जादे कमे तो मौचा यो कनी खैनी दियो अपनो खाओ कनी हमलो दियो मौचा यो कनी खैनी दियो अपनो खाओ कनी हमलो दियो मौचा देख ना ए तोरा मुंह फुला देबो खैनी मांगमे तो बुझा हमरा किया मुंह फुलेबा कनी खैनी दऽ देबाक तऽ नहीं हम खैनी नहीं देबो तो मजा धिया पुता के नहीं दै छियै खैनी दान दान फेर मारबो तो देशस हमर सुनू तो बेटा खैनी मांगैया देखो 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 तऽ मनसा के बजियो नहि अबै छै केना जेठ साउस कहै छै दीदी कहतै तऽ नहि होतै एक नम्बर के कर फुटा देखै छी कथी कहै चल दीदी देखै छी कथी कहै मनसा कहै छै देखी बेटा खैनी मांगैया है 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 यौ के कर कह के बोलऽ के ढंग नहि हा जेठ साउस जेठ साउस चिचियाइ छियै दीदी कहबै तऽ की भऽ जेतै आँय बोलि लगलखिन चुप की भेलन मेहमान बेटा खैनी मांगैया खैनी हाँ तू की बात रे सुन हाँ गाँव भरि मंगली। गाँव एनाही करै छै की कहब मेहमान ने बड़ छोट बुझै छै ने छोट बुझै छै जे सामने पड़त ततेक से खैनी मांगऽ लागत बीड़ी मांगऽ लागत सिगरेट मांगऽ लगै छै दीदी तू शांत रह रे बौआ रे तू कोन काम करै छै ई आँय अते टाके भेलै तऽ कथी खैनी खाइ लगबही तू आँय तू धिये पुते छ अखनी खैनी तैनी नहि खो बेटा नशा जिंदगी खराब कर दे हे कोनो भी नशा करऽ लगबही ना नहि नीक होतो जिंदगी बर्बाद भऽ जेतौ पढ़ाई लिखाई कर नीक जिका आगे जाके डॉक्टर बनबा कुछो बनबा आ ई नशा पानी कैला से की होतो गे केकरा जिंदगिये बर्बाद सिखेबही होतो ई एको बेर सुनै वाला छै घट्ठा नहि रे तोरा एकर डर भर नहि भेलो आँय एकर शर्म नहि भेलो जे मौसा सँ तू मांगे छली खैनी बाप रो बौआ देखो, बाप कहै छै छोड़ ने, बच्चा कटा खैनी तैनी हमरा नहि नाक खाइ कटा है, कऽ खैनी रखि खाइ देलियै। नहि तऽ गाल में कैंसर भऽ जाइ है कैंसर बुझलह कि ने नहि खैया खैनी छोड़ मेहमान हाँ देख का खेल चलती नाश्ता करे ला चल भऽ गेलै दोकानदारी जे ग्राहक अबै से भिनसरे पहर बुझियौ तखनी से बैठल छियै को गो एलै आ ताहि दुआरे दोकान आब बन्द कऽ रहलियै आब काल्हि भिनसरे एके बेर खोलबै भिनसरे पर जे ग्राहक से आयल से आयल ओहिके बाद नहि अबै आ ओनाहितो जे हइ चूना लालके मौसीके जखनी से देखली हन एह तखनी से बुझियौ ओकरे पर ध्यान है दोकानदारियो करैमे हमरा मन नहि लगै जाइ छियै देखै लए की करबै गेदाइ गेदाइ कतऽ जाउ से नहि जानि चारू तरफ तऽ घरे घर देखाइ है केहन हमर बहिनके गाँव है से नहि जानि आओर जखन से बजर खसुआके सतुआ पी ली हम सतुआ वाला के तखन से हमरा पेटमे ढोल पिपही बजि रहल यऽ जे हमरा बुझाइया उ अथी मकई वाला सतुआ पिया देलक हँ ताहि दुआरे एना भऽ रहल हँ अगर नीक सतुआ रहै तऽ हम एना नहि होइते हमरा पेटमे अखन तऽ सब एते बाजा बजै हँ बाप रे बाप कतौ साली जी आइए रोड पर खड़ा कऽ की खड़ा भऽ की कऽ रहलियै हन डांस करै छी देखै नहि छियै आहि रे बाप आइए कतऽ जाइ छियै जलढरी करै लए दूर जाओ अहाँ और गाँव तेहन है से कतौ कोनो शौचालयो नहि है कि हमर बहिनो के घर में तेहन है शौचालय नहि है के ताहि दुआरे खार भेल छियै तऽ देखै छी सब गाँवे घर देखाइ ओ निकास करै लए जेबै से हमरा कहू ना और कोन अरे सतुआ? पूरा गाछी वृक्षी हम देखने छियै ये हाँ। अहाँ केहन सतुआ हमरा पिया देलियै कोन मकई के सतुआ हमरा पिया देलियै से हमरा पेट में बाजा बाजि रहल यऽ आँय ए आइए एक नंबर उ सतुआ है बुझलियै मम्मी रे। ओहि बूट के जे हमर बऊ जे है खपरी में धऽ कऽ आ झूर के भूजै है आ तब जाके अपने से जे है जांता में पीस के तैयार करै छियै जेना बुझलियै कि जाता में हरहराई है तेहने हमरा पेट में भी हरहरा रहल है तेहने हरहरा रहल है तऽ इधर कहाँ जा रहली है उएह तऽ रे हम उधर सोचै न छियै। चलू है, केने हैं? जाउ हमरा कतौ कहाँ कतौ देखल या हम देखा दै छी ना अरे हम कहिया काम एबै अहाँके चल चल देखो अहाँके कहाँ जाके पोखरी भीड़ पर जाके है कि बसबारि में जाके है अब ऐं? बड़ा दिन कि रहि गेल कलकतिया गाछी में जाके है से कहू अरे हम सब तऽ भिनसर के उठै छियै आ लोटा में पानि ले ली आ बस पोखरी के भिंडा पर जाकर जे झोखरिया में बैठ गेली बुझलियै कि नहि लेकिन ओतऽ जे समय लागत जायमे हमरा विचार से इएह देवाल कातमे बैस रहू ना कतऽ आउ है ये देवाल कातमे यहीं पर यहीं पर यहाँ बैठ जाओ नहीं कोई देखते हम खड़ा होकर देखे छी आदमी के एते बैठ जाओ ना के तो आइ गेदा ये केहन बात करै छी अहाँ ये आँय कनि देखियौ तऽ ई देखियौ तऽ नया घर बनि रहल है एहि पर अभी छतो नहि पिटायल है आँय घर के शुरुआतो नहि भेलै आ ताहि के बगल में जाकऽ हम सोच कर दियै अरे आँय कोई नहीं देखता आ ओहो ओते खुला में देखियौ तऽ रोड पर से लोग जेतै ओने हमरा देखतै अरे नहीं कोई बुझत हम छी ना नहीं। जखने कोई आवे लगते कि अहाँ की छड़ा दऽ देब हम नहीं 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 हम एहन काज नहीं कर सकै छी देखियौ बेचारा के नयका घर बनि रहल है छतो नहि पिटल है एहि लए हम सोच नहि करबै ओ। नहीं हम करब एहि लए हम नहि करब सोच चल चलू आगाँ चल आब कतऽ जेबै ये चल ये की कहै छी सुनू ने कनि के एहि लए केकरो शौचालय नहि है तकरा लए कनि लऽ चलू ने हमरा तकरा घर ओकरे शौचालय में एक दिन बैठ रहब हम ये बता भऽ गेलौ हन हैं एतऽ आदमी के रहै ला घरारी हेबे नहि करे आ शौचालय बनेतै हैं बिना मतलब के जमीन लोग इंगेज करतै रे गांव घर में जे है केकरो पास शौचालय हेबे नहि करे बुझलियै कि नहि माय बुझलियै गे माय केहन गाम में हम चल एली से नहीं जान आ केहन गाम में हमर बहिन के बियाह भऽ गेल है सझिया कऽ बुझलियै एहि रोड पर लाइन रहै लागल बुझलियै कनिया मनिया घोघ तन्ने रहल आ बैसल रहै छै रोडे पर बुझलियै? कहियो कतऽ कतऽ खोखी जे बुझ रोड पर से उतरै छै तहन से करिते अबै छियै आ तब जाके मौगी सब जे उठि कऽ खड़ा भऽ कऽ एना कऽ कऽ, बुझलियै? देखू, एकटा काज करू, एतै पर बैस जाउ, आगाँ नहि जाउ। हँ, एतऽ हम बैस जाउ? हँ। गे माय, गे माय, ई बगल में घर छै पछाड़ी में, देखियौ तऽ, आ ई रोड बाट है और अहाँ एला मर्द खार भेल छी आ हम ओतऽ बैठ रहियै? ए, हम इधर हमरा घुमि बुते जायब। नहि होत बैठल। हम इधर है? घुमि जाइ छी। ओम्हर घुमि जेबै तऽ कथी ओहने बुझै छी हमरा कि हम घोघ तानि लियौ, पछाड़ी उघारि लियौ? नहि होत हमरा बुते रोड पर बैठल। दोसरे जा। उ मौगी सब पागल होतै कि घोघ तानि ले, हम उघारि कऽ बैठ रहै यही रोडे बाट पर। नहि होत हमरा बुते क्या लेला सोच। हम ये। जाइ छी, हम जाइ छी, हमरा बुते नहि होत। गाँव में जे आइ कनिया जे बियाह के अबै है तऽ बलोरो में से उतरै है आ झाड़ा फिरे रोडे पर चलि अबै, बुझलियै कि नहि बुझलियै? उ औरत सब पागल है, अपन बुद्धि बेच बेच के खा गेल है, ते दुआरे रोडे बात पर शौच करे है। अगर दिमाग रहते तऽ एना नहीं करते। जा, जाके जा, जा, जा। शौचालय बनेते, टाटो फरकी लगा के होइते, लेकिन शौचालय अरे बनेते। साली जी। ई नहीं कि कनिया मनिया भ के कोहबर से निकलली नहीं आ जाके बाहर में शौच करे छी रोड पर जाके। आय घर में आबे देखला कनिया मनिया के तऽ 10 गो के बीच में घूंघट निकाल के जाइ छी आ सामने में रोड पर ओनाहिते बैठ रहै छी। रे। ई कोन कनिया मनिया? अगर कनिया मनिया रहै है तऽ घर में कनिको टा के शौचालय बना लेते, कनिको टा के टाट फरक लगा देतै, हाँ। ओहि लग कोहबर कर देते, घर बना देते छोटको, नहीं तऽ ओहे में शौचालय भऽ जेतै। लेकिन नहीं, जाहे खुले में हमरा भूते नहीं होत, हमरा नहीं रहे के ये है। ये साली, अरे रुकू ना रे, यहाँ के दिशा फिरे के नहीं फिरे कहू। हाँ, हम जाय के हो शौचालय तब ना देर से घूम रहल छी हम हर। तऽ चलू ना हमरा संगे, अहाँ के सुनसान जगह पर लऽ जाइ के छी। दाय, के दाय, यहाँ संगे केना के हम जाइयो? आय जरा मर्द खा रहते ओले हम शौचालय करबै, कनि कहियो तऽ कनिको लाज शरम है कि नहीं हमरा? ए बता छी, हमरा गांव घर के लोग सब जे है, जेना लाले काका के देख लियो, लाल काका जे है अपना कनिया के रोज डेली जाके दिशा फिराबै छै। हाँ। के दाय, के दाय, मर्द फोचाइ काका के देख लियो, ओहो जे अपना कनिया के रोज डेली लऽ जाइ दिशा फिराबै लए। आँय, केहन जमाना छी अहाँ ये? तऽ ओते तामस चढ़ल रह कि मन तऽ करे है गाँव से कखन निकल जाऊं। जा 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 जा। सरकार गोर लगै छी हम, हमरा एहि गाँव में नहीं रहे के है आ नहीं हमरा खुले में सोच करके हम जा रहल छी। जा। जा केना के ये ये साली जी रुकू, ये ये बुझियौ बुझियौ, आँय हिनका कहे से गांव के लोग सुधरि जेतै? अहीं सब कहियौ तऽ रे। सरकार बेचारा कते कोशिश केलकै घर घर शौचालय बनावे के, बेचारा जे है निर्णय लेके शौचालय बनबेलखुन, लेकिन लोग सुधरलै? अखनो तक लोग रोडे पर आके झाड़ा फिरे है आ पूरा सड़क के लोग घिने नहीं रहे है, बुझलियै कि नहि बुझलियै? आँय, कतनो जे लोग समझबै बुझबै, सरकार समझबै है तऽ आदमी समझदार हेबे नहि करे, तऽ ओ केना समझदार हेतै? आँय। गे बहिन, चलू चलू। गे, गे भागल मछली। जाइ छै, दाइ गे। गे, देखी, गे। भागू नहि तऽ हम की करू? गे। की करू? आँय, अइले की करू तऽ हमरा गाम में रहि कऽ? आठो दिना रहिते रहे जे कुछो नीक सिक बतियेबो नहि कयलहुँ जे बहिन के, जे तो अपना दिल के बात हमरा कहती रहे, अपना दिल के बात तोरा कहती रहे, आ तुरते भागल जाइ छै। आखिर भेलौ की दाइ? मौसी, की आँय भेलो दीदी। गे? रे बौआ, की भेलै हमरा? हाँ। आँय दीदी, तू हमरे दीदी छियै? आँय, हमरा तऽ नहि लगै छै तू हमरे दीदी के छियै। माय के, केहन भऽ गेलही? आँय, जा। केहन भऽ भेलौ गेलही? गे? तोहर दीदी नहि छियौ तऽ केकर छियै? देखी, अपने छै केना अते शौक श्रृंगार करे छै, अते फुटानी हो घर के, आ घर में एगो शौचालय नहीं हो। आँय, हम डब्बा लऽ कऽ कतऽ कतऽ नहि, कतऽ कतऽ नहि बौएली, आ सब हमरा एगो जे छलौ तोरा गाँव के तोरा दियोर लग, तऽ ओ हमरा लग जाकऽ खुले में बैठबै छलौ। कही तऽ खुले में जे बैठबै आ ओहि दऽ लोक अइतै जइतै तऽ देखतै नहि हमरा? गे दाइ, तऽ तू कतऽ चलि गेलही? उ जे कचिया रोड छलै तऽ ओही पर चलि जैते रहे गे, भरि गाँव के बेटी पुतहु ओतहि चलि जाइ छै। आ हमहूँ झाला पिले ला ओते जाइ हाँ, छी। गे दाइ, जे आइ बियाह कऽ कऽ अयतौ आ काल्हि कनिया मनिया मुँह झाँपि कऽ ओही कचिया रोड पर चलि जाइ छै। गे दीदी, एगो बात कहियौ? गे कथी? तू पेट में की खेने छीही से कोई नहीं जानतो, आ तू की पेढ़े ओढ़े छीही से कोई नहीं देखतो, लेकिन एना जे रोड पर जाके बैठ के शौचालय करबिही तऽ इज्जत के सब देखतो, बुझलिही कि नहीं बुझलिही? ई बात तऽ बहिन गे सहिए कहै छी। हमरो सबके बड़ लाज लगैत रहैया जखन जे ससुर भैंसुर एहि रास्तासँ गुजरै छै तऽ मुँह झाँपि कऽ एना कऽ हमसब बैठल रहै छी। एते लाज भऽ जेतौ बहिन, पूरा देह पानि पानि भऽ जाइ छै, लेकिन की करी, मजबूरी बैठल रहै छी। लेकिन आइ जे तू बोललिही से ई बात सहिए कहली। आब सब काम छोड़ि कऽ एक एक साँझ नहिए खायब, आधे पेट खायब, लेकिन आब हम शौचालय बनाइए लेबै बहिन। सही सोच ले तू, एक साँझ नहीं खेबी, नून रोटी खेबी तऽ के देखत? हाँ गे आँय? बहिन। के देखत? लेकिन शौचालय घर में बना ले। आब तू जहिये शौचालय बना लेबही तहिये हम दुनू प्राणी एबो, ओहिसँ पहिले आब नहि आबे वाले छियौ। जहिया शौचालय बना लिहे हमरा आरके फोन करियो। हाँ बहिन, आ एना चल एना। ने, कम से कम दुइयो दिन नहीं रही। गे दीदी, हम ओहने मरि रहल छी, ओहने मरि रहल छी। चलू यौ, चलू। गे मछी, गे गे मछी। बुझक घरमे छोचा लाइ नहि छलै तऽ मौसी चलि गेलै ने मे। हाँ बेटा। सबसे पहिले छोचा लाई घर में बनबै के छौकन। हाँ। चाहे नून रोटी खाए या चाहे कुछ होय, छोचा लाई सबसे पहिले जरूरी छै।